नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भर के किछु नव खबर के संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। मधेपुर प्रखंड कार्यालय स्थित टीपीसी भवन में प्रखंड उप प्रमुख रामबाबू यादव के अध्यक्षता में सरकार द्वारा जारी कोविड गाइडलाइंस के पालन करैत स्वतंत्रता दिवस मनबै के लए के मंगल दिन एकटा बैठक के आयोजन कयल गेल। बैठक के संबोधित करैत सीओ पंकज कुमार सिंह कहलनि जे झंडोत्तोलन में बेसी भीड़ भाड़ नहीं लगायल जाय। झंडोत्तोलन के दौरान शारीरिक दूरी बना के सीमित लोग उपस्थित रहैत। प्रखंड कार्यालय परिसर में एके स्थान पर राष्ट्रध्वज फहरायल जाय, जतऽ सब विभाग के कर्मी और अधिकारी उपस्थित रहते। बैठक के दौरान प्रखंड कार्यालय परिसर स्थित झंडोत्तोलन के जगह से जल निकासी करबे के और मिट्टी भराई कार्य अविलंब करबे के निर्णय लेल गेल। प्रखंड विकास पदाधिकारी अर्चना कुमारी द्वारा भिन्न भिन्न सरकारी कार्यालय सहित अन्य चिन्हित जगह पर झंडोत्तोलन के समय निर्धारित कयल गेल। प्रखंड कार्यालय परिसर में भोरे 8:10, कन्या मध्य विद्यालय पर 8:20, जवाहर उच्च विद्यालय पर 8:30, मधेपुर एवं भेजा थाना पर 8:40, सुभाष चौक पर 8:50, प्राथमिक स्वास्थ्य केंद्र पर 8:55, स्वतंत्रता सेनानी उत्तराधिकारी संगठन कार्यालय पर 9:10, हस्पति सिंह महाविद्यालय पर 9:20, कस्तूरबा गांधी बालिका आवासीय विद्यालय पर 9:30 तथा महादलित टोला कंसाइर पोखर पर 9:50 पर राष्ट्रीय ध्वज तिरंगा के सलामी देल जाय। बैठक में CO Pankaj Kumar Singh, MO Sujit Kumar Jha, BAO Mohammad Shamim Ahmad Ansari, PO Ajit Kumar Jha, BPRO Chandradev Prasad, doctor Raju Kumar Ranjan, Rukhsana Praveen, Mahesh Prasad, BCO Om Prakash Jha एवं गौरव कुमार, राम कुमार महतो सहित अन्य सब उपस्थित छलाह। ओतहि एसडीपीओ के नेतृत्व में छापेमारी में 4 गोटा धरेल। भेजा थाना क्षेत्र में अलग अलग मामला के 4 आरोपित गिरफ्तार भेल अछि। महपतिया गाम सँ हत्याकांड मामला में एकटा आरोपी गिरफ्तार भेल अछि। इस्लामपुर टोला सँ मारिपीट मामला के 3 आरोपी धरायल। झंझारपुर के एसडीपीओ आशीष आनंद के नेतृत्व में सोमदिन राति में विभिन्न मामला के आरोपित सबके गिरफ्तारी के लेल भेजा थाना क्षेत्र में छापेमारी अभियान चलायल गेल। एहि अभियान में महबतिया गाम के 1 तथा इस्लामपुर टोला सँ 3 आरोपी के गिरफ्तारी भेल। भेजा थाना अध्यक्ष मनोज कुमार कहलनि जे महपतिया गाम निवासी अब्दुल हफीज के हुनके घर सँ गिरफ्तार कयल गेल। ओ भेजा थाना में दर्ज हत्याकांड के मामला में आरोपित छथि, जखन कि भेजा थाना के इस्लामपुर टोला निवासी मोहम्मद सकमूल, मोहम्मद मखमूल तथा मोहम्मद सद्दाम के सेहो गिरफ्तार कयल गेल। ई तीनू गोटा मारपीट के मामला में आरोपित छथि। ई तीनू आरोपी के गिरफ्तारी इस्लामपुर टोला के स्थित हुनकर घर सँ कयल गेल। धरायल चारू आरोपित के मंगल दिन न्यायिक हिरासत में भेज देल गेल अछि। छापेमारी अभियान में एसडीपीओ आशीष आनंद, प्रशिक्षु डीएसपी आलोक कुमार, इंस्पेक्टर महफूज आलम, भेजा थाना अध्यक्ष मनोज कुमार, एएसआई बीके ठाकुर, मिथिलेश पासवान सहित अन्य पुलिसकर्मी शामिल छलाह। एक बेर पुनः उपस्थित है अपने समक्ष क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग। देखैत रहू मिथिला 24/7।